दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम संचालक मैथिली स्टार एंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह बहुत दिन के बाद में अहाँ सबके बीच में हम फेर से उपस्थित भ गेल छी। आजुक के कार्यक्रम में पद पठा के साथ देने छथि मिथिलेश कुमार ठाकुर जी, जिनकर घर कल्याणपुर नगर पालिका 5 चिकना अछि। मिथिलेश जी अपन जिंदगी में घटल घटना एनाक लिखने छथि कि हमर नाम मिथिलेश कुमार ठाकुर अछि, हमर घर कल्याणपुर नगर पालिका 5 चिकना अछि। हम किछु दिनसँ सिंगिंग लाइन में काम करै छी। एक दिन के समय रहे कि हमहूँ बहुत खुश आ रंगीन जिंदगी में जियै छली। वास्तव में दुनिया कहैया कि जे एक दिन जे सुख करैया जे बाद में दुख होइबे करैया। वास्तव में दुनिया के ई कहब बहुत सच य। जब हम 5 क्लास में पढ़ै छली त उहे समय आर्थिक प्रॉब्लम से हमरा बीचे में पढ़ाई छोड़ऽ पड़ल। गरीबी जीवन केहन होइया से अहाँ सब बुझिते हेबै। चाहियो क कोनो सपना पूरा नहीं होनाइ। उहे समय काम के सिलसिला में हम मंथली चलि गेली, जे नेपाल के बहुत नीक ठाँव य। उहे ठाँव में एगो बहुत सुंदर लड़की से हमरा प्रेम भ गेल। उ समय हम बहुत खुश छली। दुनू गोटे एके ठाँव में रहै छली। जब किनको से प्रेम भ जाइया त लगैत रहैया जेना अपन प्रेमिका के बिना ई दुनिया में कोई नहीं है, कोई नहीं है ई दुनिया में। सिर्फ एगो प्रेमिका मात्रे य जेना बुझाइत रहैया। लेकिन एगो लड़की के लागी ई दुनिया अपन माई बाबूजी के बहुत दुख आ कष्ट दैया, बहुत पीड़ा दैया। लेकिन उ माई बाप जे अपन कोख से जन्म देने रहैया, उ माई बाप के अगाड़ी में कतबो गलती अपन संतान करैया त माई बाबू माफ करबे करैया। उ समय में हम पैसा बहुत खर्च करै छली। हम घर के समस्या नहीं बुझि क हम बहुत पैसा खर्च करै छली। लेकिन किछु दिन के बाद में मंथली में जब साथी सब संगे झगड़ा भ गेल तब हमरा अचानक घरे आबऽ पड़ल। जब हम घरे एली तब हमर दुनू जना के फोन से कांटेक्ट होइ छै। हम सब घंटो घंटा बातचीत करै छली। हमर दुनू के प्रेम जेहने एगो धागा में बान्हि क रखने छली, तेहने रसे रसे उ धागा कमजोर होय लागल, जेना हमरा महसूस होइ छै। उ बेवफा जेहने भगवान से हमरा पाबऽ के मन्नत मांगै छल, शायद उ अपन सच्चा मन सँ नहि मांगै छल। तबे त हमर दुनू के एतेक मजगूत बंधन धीरे-धीरे कमजोर होइत छल। अंत मे हमरा ओ छोड़ि क दोसर के भ गेल। हम ईश्वर सँ इहे पूछऽ चाहै छी कि की कमी छल हमरा मे कि हमरा छोड़ि देलक? की हमर प्रेम अहाँके स्वीकार नहि छल की? दुनिया के दुख अहाँ बुझै छी, लेकिन हमर दुख के बुझतै? वास्तव मे के बुझतै हमर दुख? हे ईश्वर, कहू ने अहाँ। पी है शराब हर गली की दुकान से, दोस्ती हो गई है शराबों की जाम से। गुजरे है कुछ ऐसी मुकाम से, आँखी भर आती है मोहब्बत के नाम से। छोड़ के आई ससुरा जेबे हमरा गे जान, टूटि जेतो तखन गे हमरो परान। छोड़ के आई ससुरा जेबे हमरा गे जान, टूटि जेतो तखन गे हमरो परान। आँखिया सलोर हमरा झर झर बहते, पर तो जब मंगिया में तेनुरा गे जान गे सुनना। आँखिया सलोर हमरा झर झर बहते, पर तो जब मंगिया में तेनुरा गे जान। पर तो जब मंगिया में, मंगिया में तेनुरा गे जान। डीजे बादल राज, डीजे मंगिया बादल में राज। तेनुरा गे जान। रहल न किस्मत में तू बनाई दिल आन गे, ससुरा जैबे डोली में तू हम जैबो समसान गे, समसान गे। रहल न किस्मत में तू बनाई दिल आन गे, ससुरा जैबही डोली में तू हम जैबो समसान गे। सोचल सपनमा प फेर देल पानी, दत्त हाथ दोसर के बनैले बिरान। आँखिया सलोर हमरा झर झर बहते, पर तो जब मंगिया में तेनुरा गे जान गे सुनना। आँखिया सलोर हमरा झर झर बहते, पर तो जब मंगिया में तेनुरा गे जान। वीडियो को स्टार्ट करते हैं, लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो यार। चैनल को सब्सक्राइब नहीं करते आप, वीडियो देख लेते हो, श्राप लगेगा मेरा श्राप। चैनल को सब्सक्राइब करो अभी इसी वक्त, नहीं तो पक्का गर्लफ्रेंड नहीं पटेगी, सिंगल।